ई नीक छै पंखा मे के अथी छै ई बेचबै कि राखबै नहि कहबह तऽ राखि लेबै नीक छै तऽ आ नहि तू लेबह तऽ तोरो दू टका भए जेतै तऽ कहबह तऽ दए देबै मिला कऽ लेबह तऽ भाव मालिक अहाँके सूझ बूझ यऽ ने नीक छै तऽ राखबै नहि राखबै तऽ हम लए लेबै हमरा कोन छी अच्छा कबाड़ी छियै लए लए दए देबह तोरा तऽ फेर पछाड़ी गेला हमरा नहि कहब नहि नहि झेल नहि करबै तू झेल करैवला आदमीए नहि छह तऽ केना कहबै कए किलो भेलौ 1 किलो भेल मालिक। अच्छा, 1 किलो तऽ लए, ठीके छै राखल। इहो सब दए देबै मालिक। हँ, तऽ की रेट लेबह, केना करबह ओ? एक बेर रेट कहि देलहुँ तऽ 50 बेर रेटे कहैत रह। सबके अलग अलग रेट कहबह ने। आब लोहो वएह भाव, तू पीतलो लेबह वएह भाव। मालिक, एकटा हम बात कहै छी। सिल्वरो वएह भाव तऽ हेतै। अरे, सब ई लोहे मे आबै छै, कबाड़िए मे आबै छै। एक बेर रेट कहि देलियै। आब अहाँ एकर कहबै, एकर कहबै, अहाँ अलग से रेट दैये हेतै मालिक? नहि नहि, तऽ सबके रेट अलग अलग देबह ने। हीरो चांदियो वएह भाव, सोना वएह भाव, हीरा वएह भाव, तऽ हेतह तऽ ने। मानि लिअ लोहा लेलह तऽ लोहा भावमे लेबह, एल्युमिनियम लेलह तऽ एल्युमिनियम भावमे लेबह, तऽ मिला कऽ लेबह। तोरो 2 टका हेतह तऽ से लए आ हमरो 2 टका हेतै, तेना ने करबह। एकटा बात कहू ने भाईजी, टूटि गेला के बाद मे, फूटि गेला के बाद मे, मानि लिअ ई काम लागि नहि छै, तब ने अहाँ बेचै छियै मालिक। जी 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 आ सब दऽ कऽ अहाँ एके रेट अलग अलग लगेबै, ई तऽ कबाड़ी भए गेलै मालिक। तऽ हर दर रेट लगा देलहुँ, ताहिमे दियौ ने तऽ पछाड़ी किया अहाँ दै छी? ये हरदरे रेटमे। हँ, तऽ इएह आब एकर कहबै अहाँ, ई पाइप कबाड़ी भए गेल छै, एकर कहबै अहाँ। तऽ पाइपो लेबह ने वएह भावमे तऽ हरदरेमे? पाइप केना के लेबै मालिक ओहि तऽ भावमे? तोही कहै छह हरदर सब सामान लए लए दए दियौ। अरे बाबा, ई प्लास्टिक भेलै ने। हँ, ओकर रेट अलग हेतै। तऽ हेतै ने। अच्छा, मिला कऽ देखह, जहिना होइ छै तऽ लए। तऽ की कहबह हम तोरा जे देखियौ तऽ तोरो मालिक। 2 टका पोसाइ छह, तहिना करि कऽ लए। भरि दिन मालिक अहाँ से ने 50 घर जाइ छी, साइकिल चलबै छियै भरि दिन मालिक। हमरो धिया पुता छै ने। छै। तऽ हमरो धिया पुता के रोजी रोटी एक रति सोचि देबै मालिक तऽ की हैत से तऽ कहू। नहि हेतै तऽ लए, ठीके छै। आब जहिना कहबह तहिना कर लए लेबै। एकदम फोनो तते आबै छै ने। हेलो, हँ, आबै छै, आबै छै, आबै छै। तेतरी गाछी आ ने रे, सब गोरा ओहिठिना जमा हेबै। हँ, ये ने ले। हँ मालिक। एहिमे से निकालियौ ने, कथी कथी छी? एहिमे तऽ सब एल्युमिनियम सब छै, देखै छी ने। ई तऽ बड्ड महग छै ओ रामलाल। आ तू कहबह उएह भावमे दह तऽ केना कऽ दए देबै हम? 2 किलो भेल मालिक। हँ, 2 किलो भेल। एल्युमिनियम छै तऽ नीक नहि ने ई? आ नीक नहि छै तऽ पुरान छै तऽ पुरानो दाम देबह ने। अरे, पुरान के दाम तऽ दैते छी यार। तऽ सएह तऽ मिला कऽ कहऽ ने, की भऽ लेबह, केना देबह। ई इहो दए देबै तोरे। एते सामान तोरा दै छियै, ओहो हम कथी लए राखबै? सब दए देबह तोरे। ई मालिक जेतै ने भट्ठी मे, ई मालिक पड़कतै, भट्ठिए उड़ि जेतै। एहि माल के कचरा माल हमरा आरके बुझै छी। मतलब कचरा माल छियै तऽ कचरे भाव देबह? और एकर मालिक 12 टका लगा देबै। एकर मालिक मुश्किल से वएह 4 टका किलो हैत। मात्र? हँ। तऽ हमरा घाटा नहि लागि जेतै तऽ? अहाँके की घाटा लगत मालिक? गरीब गुरबा लोग लेते 2 पैसा, धिया पुता गुजर बसर करते। अहाँ आरके कोन कमी देने ई भगवान? नहि तऽ मालिक। मिला कऽ लए लए, कनि 5 टका दह। लिए कहै छै मालिक, लिए 5 टका, ठीके छै। मालिक, सब ओरिजिनले माल छै। एकरा बेचनाइ जे कोइ नहि करते कमाल से करते रामलाल। मालिक सब की जाने गेलै कोन सामान ठीक छै आ कोन भेजा छै। अच्छा मालिक, 3 किलो भेल मालिक। बहुत खरा नमहर तऽ नहि छै रामलाल तोहर। ई जे ढेरी चढ़ै छै। बैठकरा ठीक छ ने? मालिक हे, एकरा अहाँ दुनिया के कोनो ठाम में नापि लिअ मालिक। ईमानदारी के पैसा खाइ छियै यौ मालिक। नहि से आइ तलिक बेईमानी शैतानी करे नहि। देखै छियै रामलाल बड सामान चढ़ै छै, एक एक किलो में ढेरी भए जाइ छै। तरजू तरजू में तऽ कहुना नहि छ। हाथ लगा उठा लिअ ने मालिक, बहुते भारी बुझाइ अहाँके। तरजू में चुंबक तुंबक नहि लगल? हे देख लिअ, छै चुंबक लगल, देख लिअ। नहि, से नहि छ, नहि ला, ठीके छ ला। ईमानदारी के कमाई खाइ छै मालिक। नहि, हँ, ठीके ये छै। आ कए कऽ 2 मंजिला मकान नहि बनेलियै मालिक। बुझलह रामलाल, कते आदमी आबै छै, कोइ चुंबक लगा देता तऽ बैठ खड़े न रहता बेसी, तऽ तेना कए दै छै, लोक ठकि लैया। तू एलह तऽ कनि विश्वास भेलै तोरा पर। हम केहन काम नहि करै छी मालिक। मुँह की ढौसा देखै छी, ले ने उठा नहीं सो। राख। उठा कऽ राखू ने। एकरा भए छी हमर मालिक। ई लुइन भास कोनो नहि छै। एकरा लाट लगेलियै ये मालिक, 2 पैसा कमाए के छै कोनो भेलै हँ मालिक? तऽ मेहनत करतै तब ने हेतै। आ भाइके तऽ तू सिखेबह तब ने सिखतै। ई ढौसा की जो ने बुझै छै। हँ। अरे मालिक, आ आब जे कते छै- पैसा भेल जोड़ि कऽ सबटा लाबऽ। कनिया देखियौ कथी लए कलम ला ने। कलम 5 टका मालिक, वएह एलुमिनियम नहि एकटा छला। हँ। तोरा ई के कल के बेचे ले? अरे हाँ? ई के छै मालिक, बेटा छी? नहि, अपने भैया छी। ठक सब छियै। हे, आदमी तऽ नीके लागै छै तऽ कहाँ नहि बेचबै, हमर सामान ला। ठक सब छी। ओकरो ठेक तू, आनंदो के ठेक लेली, पप्पो भैया घर पर ठेक। तोर कामे ठक का काम छै, तोर कामे ठक छै। ए मालिक, एहन बात हमरा एते 10 गाम जोते जे कोइ नहि बजैया। ई गलत आदमी है मालिक। ई बैठ खड़ा कर देखली, चेक करी बैठ खड़ा। ई ई करा तऽ केना पूछ लिअ, पूछ लिअ। ई केना लेली? ई केना लेली? ई केना देलहुँ किलो? केना देलहुँ की बेचली? तोरा कच्चे ई। हँ तऽ ई 30 टके किलो। हमरा से अपना से लै छै 30 टके आ लोक के बेचै 100 टके। हँ। तेहन आदमी छै। नहि तऽ भाग, भाग, जो उठ। ए नहि देबौ तऽ सामान। मालिक यौ, नफा नहि कमेबा? 1 किलो में 70 टका नफा है, 70 टका नफा 1 किलो में। बेसी बुझऽ लगै एक छै। बेर साइकिल लऽ कऽ रोड पर घुरियौ तऽ मालिक की दशा होइया। आ हमरा के फोकटिया पैसा के लूटै छै हमरा के, हमरा के कतऽ पैसा नहि छै। बात करै छै। ई मालिक छी तऽ अहाँ मालिक छी? आ भाय छियै तऽ ओहो ने मालिक भेलै। आब करियै केना तऽ? हे देबै मालिक तऽ दिअ, नहि देबै तऽ चलि जाइत रहबै। एते हमरा अथी नहि करू। देखो, ई आर चलू। ई हारमोनियम छै, ई केना देलियै एकरा ई? आ ओ कहै छै 5 टके किलो। 4 हारमोनियम टका कहैत रहै तऽ आब कहै छै 5 टका लगा दै छियै। तऽ की करबै, देबै मालिक? चलू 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 चलू। तू ठकै ले गेल छी लोक। हे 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 जवान समाज। ई कथी छियै? ई लोक के बेवकूफ बनबै छै। कथी छियै? और कुछो देली? कथी के? आ हे ओ सब लेलकै बैटरी। किताब में बुढ़िया सामान सब राखने रहे, किताब चेक केली? आब किताबो किताबो दए देलियै यऽ सबटा। अरे तोरी फल्ला में केना केना करै छै। बजार खसबा के कहै छलियै तोरा, चट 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 के कहै छलियै तोरा, ले कस। 5 टका किताबो लेलकै यऽ, ओते किताब लेलकै। की करियै? आ कहै छै जे 150 टका भेल। ल तोरी भला में एकरा। भैया मालिक, पुरना धुरना किताब की किया ना करै छै यौ? हैया देखी, हैया देखी। ए, ई कथी छौ? ई ई की छौ? ए, ई तऽ काम लागे वाला चीज छियै। लूटे रहे छी। भाग, देख, भाग भाग, भाग भाग। ए पागल आदमी सब सब चीज बेच के रास्ते के बहुते आदमी सब छै। सफर आना चल चलाबै छै, लूट मार करे चलाबै छै, ठक सब। नहि तऽ